मौसम अबै छै मुँह की तकै छै आ। भऽ गेलै भैया। अखन जोगरक तऽ भऽ गेल लबै छी रुकै ले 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 खो खो बुझै छौ तोरो बड़ दुख छौ अरे तऽ जाड़मे तोरे दुख छौ कि हमरो सबके दुख हुरकैया बात नहि बुझै छै तऽ जाड़मे हमरो दुख है ने खो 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 ये नहि सुनै छी की भेल गाये में लागल रहब कि बिहानो के किछु व्यवस्था करबै कथी व्यवस्था नहि बुझलहुँ ये दैया आ बिहान तिला संक्रांति न है लाई चूड़ा नहीं बनतै है तऽ नैहरा से एबे करत ने आँय हमरा तऽ नैहरा से अतै अहाँ अपना बहिन के घरे नहि पठबै ए देखियौ हम तऽ बिसरिए गेल रहियै उहे ने कहलियै तऽ की सब लाबऽ पड़तै चूड़ा मिठा तिल मुरही इएह सब ने लाग अच्छा कते लऽ लेब बेसी से लिअ पड़त ने बहिन के घरे सनेस पठाबै तऽ फैले से ने पठायब ठीक छै तऽ अहाँ जाउ कनि हाथ ताथ धो कऽ हम जाइ छी बाजार आ जल्दी से आउ रह रह ने आराम से कर आ जाइ छी। तोरा घर के तो बाहर ना हम कला बाहर हम केला बाहरी तू बाहर दे ना तोरा घर के हम कला बाहर हम नहीं बाहरी छोड़ दे हम ना बाहर मैं रह जाई ना तो है कथी भेलै कहै छी तोरा बाहर तोरा तो बाहर तो की चाहे ना आ अहाँ बाहर लेब तऽ की भऽ गेलै जो ने खाली खाइ के घर में पड़ल रही भाग रे से बाहर आब कि नहि नहीं बाहर नहीं छी दू दू गो जुआन घर में आबै एगो धंधा कही कर लागी तऽ एकरा सबके बहाना करैत रहै ए फूल छै ए भाभी कहाँ हो भाभी घर में है। बोलबी तऽ भाभी आइयो ना है जाके बोलबी ने तऽ भाभी आइयो ने कथी सब कहलकै समाज दऽ कऽ बजबै छी हमरा अहाँ नहि हल्ला करि सकै छली बाप रे हमरा तऽ बुझू हार्ट अटैक आबि जायत आगा आबि कऽ नहि बाजि सकै छली अहाँके कहलियै बाजार जाय लए कथी सब बिसरि गेलियै कहले रहियै कहने नहि छली बिहान तिला संक्रांति है कतऽ ध्यान रहैया एकरा से मजाको करै छी तऽ मारि दै छी हँ ये बुझि गेलियै कथी कहलहुँ अहाँ से जाओ बाजार आ सबका सामान लऽ के आउ गऽ तऽ कै किलो लऽ लेबै कथी 5 किलो मुरही लऽ लेब हँ 4 किलो चूड़ा लऽ लेब ठीक 2 किलो मुठ्ठा लऽ लेब मिठ्ठा हँ तऽ अहाँ कहै छी मुठ्ठा मिठ्ठा कहलियै हँ तऽ फेर आ 1 किलो तिल 1 किलो तिल 1 किलो तिल कमे रह जाय हँ तऽ ठीक छै तऽ जाइ छियै हाँ होते जाओ झोरा लऽ लेबै ओन्हिए आ सुनो ई बहरा जाय तऽ कनिका खाना बना लेब हम अबै छी एक ठिया से जी सब काम तो हमरे करे पड़ते ना हम खानो तो हम ही बनाबी ना कथी करू नहि करू काल्हि पबनी छै आ अखन तक किछो घरमे ओरियान नहि देखै छियै कनिया ए कनिया हाँ माय आइ हे सामान सब अनलह हँ चूड़ा मुरही गुड़ मिठा सब तिल के लाई सब बनतै ने काल्हि पबनी छै से तो अहीं के चिंता है कि हमरो चिंता है जे काल्हि पबनी सब चीज बनाबऽ के है हमरा बेटी लग पठावे के चिंता है कचरी के नहीं जेतै सनेश तो हम की कहलियै नहीं जतै पठा देलियै अहाँ बेटा के लाबऽ ला लऽ कऽ अबितो होती आब बेसी के बनबिया बेसी के हमर बेटी घर में पठबिया तऽ अहाँ अपने हाथे बनायब आ अपने हाथे सौंप के देबै तऽ नहि होतै तू नहीं देबो से नहि हमरा पर कहूँ अहाँके विश्वास नहि होय जरना तरना फड़ेल ह कि नहीं सब चीज गोलियल ह कि नहीं सब चीज गोलिया के ओहि गाय घर में धैली जाओ अहाँ आनि कऽ हमरा सब चीज ओरिया दू जे काल्हि सवेरे से हम बनाबऽ लागब हाँ सवेरे से बनावे पड़ते हम आबै छी जरना लऽ कऽ हाँ, बाहर से बाहर लऽ के नहि देखाई दैया ई बुढ़िया अपने घूमैत घूमैत छुट्टी न रहै छै एकरा ऑर्डर पर ऑर्डर चलबैत रहू रुका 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 की भेल ओ सब सामान ले एलही हँ कथी के तिला संक्रांति के हाँ, लऽ तऽ एलियै, लेकिन बाजार में ततेक आगि लागि गेल छै। कैला पानी के टैंकर सब ना पुगलै? पानी के टैंकर है, दाम में आगि लागल छै। केना कहो ने फरछिया के तऽ। आ तू कैला पूछे छै? बाप पूछतो ने। नहीं नहीं, हमरे माय कहलकी है जे हमरे सब सामान सब लाबला, तै चलते पूछ। ओ साइकिल चलबै छी हम, हफै छै तो जो बुझि गेलै कुकुरे छै तो जो। आइयो काल्हि के दिया पुता सब चौल करऽ लागत। नहीं एली। देखाई नहीं है, है रुको ले लो, ओते दूर से हम अखन अहाँ उतारै छी, भरखामी बनऽ लगलो। ये बौआ एनी आओ, धरू ई धरू ला। ले माथ पर धरू ने, माथ पर। ये भारी से नहीं, नीचा में खसि पड़त तब अथी भऽ जायत, बसुआ जायत, मुड़ी छै ने। लू ला जाइयो, धरू सब घर में जा। हम साइकिल धने अबै छी। हाँ धर आओ, माय गेली जरना लावा से लेते हम चूल्ही लऽ अबै छी ताके। भारी रे दैया गै। सुखल छै कि नहि छै पते नहि छै, जतै तब ने। माय। हाँ बौआ। तू केला जा रहल उठबै छै? तऽ की भऽ गेलै, पबनी तिहारमे अपनो पे हाथ हिलेबाक चाही ने। है हम छी ने। धऽ दै छियौ। अरे बौआ। की भेलौ? कहलियौ कजरी वाला सब चीज अनली हँ कि ओरियाबऽ पड़तै हमरा? है आनि देलियै, या ओहिमे से दऽ दियै ने। ए चल नीक से लऽ चल। आ सुन ना। हाँ कह ना। ई हम पहुँचाबै छियौ। हाँ। तू जो ओतऽ ओरियान कर, तू ही नीक से बना, हम बुझै छियै डबल वाली पुते नहि हेतै, जो। हे आब नहि सिखतौ तऽ कहिया सिखतौ? है तऽ रहि कऽ ने सिखेबही तऽ जो ने। जाइ छी, जल्दी से ला जा ना। माय। हाँ। हम चूल्ही धैने छी, अहाँ जरना लऽ कऽ कहाँ अयली? बौआ कहलकै हम आनि दै छी तऽ आनै छै बौआ। ए, लबै चूल्ही है? अनलह? हाँ हे सब चीज ओरिया लेली माय। हाँ। काल्हि सवेरे से अहाँ बैस जायब खाली चूल्ही लग, हाँ। आ हम सब कऽ लेबै। ठीक छै, हम तऽ कहिए देबो, आइ बेर सिखिहा। केना करै छी अहाँ? है तऽ उझेल देलहुँ, नीक भेल ने। एहि पर रह जेतै तऽ कथी होतै, तोरा झाँपि देबै ने। देखै छियै आइ काल्हि कते बुनी वर्षा के टाइम छै से। भागिए। तऽ झिस्सी गिरी, शीत गिरी तऽ बुनी बुनी वर्षा। वर्षा। झाँपू एकरा, रातिमे शीत से भीज जेतै। झाँपि कऽ धऽ दियौ आ चलू सब कोइ खाइ चलू, खाना भऽ गेलै। चल। हमहूँ खाउ। आ न बौआ, आ न खा ले सब आदमी संगे एके बेर, चल भूख लागल है तो। ए कनिया। हाँ माय। छोलनी लावा न, लावा न चूड़ा। पहिले तिल भुजू ना। ला तिल लावा गे, ओना के नहीं धर न, कहिया सिखते हमर ई बुझाइया, बूढ़ो तक हम ही एकरा बना के देबै खाइ ले तबे ई तेल में धऽ दियौ ना, बड़का कढ़ाई है, हम तऽ निमने करी रहलियै तब अहाँ धैली ना ओहने। अब तोरा सबके बात चलतो कि जुइत चलतो, आ हमर बूढ़ पुरनिया के कोन जुइत चलै छै घर में जे चलते। ले हमरे हिसाब से आ बुढ़िया कहू धर तो बुआई चूड़ा ले ले, रुक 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 रुक, बाद में धरब लास्ट में। चूड़ा नीक से फटकै जाय जा, कच कच कुछ कुछ नहीं करे। कुछो नहीं करतै, सब फटका देतै, अहाँ स्थिर रहू। ठंडो कते होइ छै किया नहि गेलियै, हमरा तऽ बड़ ठंडी लगैया। आब पबनिए दिन ई झपसा झपसी सब लागि देलकै, बूढ़ पुरान के कते दिक्कत हेतै से नहि भगवान एको रत्ती बुझै छै। ये माय, हम चूड़ा के ले ना खाऊ, तिल के खाऊ। तिल के खैबे? हाँ। हाँ तऽ खइए ना, आ सनेस नहीं जातू फुआ घरे तै के ओरियान करै देबे छी। करै छी यहीं से। हाँ तऽ दिअ पड़ी ना, तोहर बियाह होतौ तऽ नहीं देबो तऽ जे हमर तोहर परंपरा है से तऽ करऽ पड़तै ने। तऽ एकरो देबी? तऽ बियाह होतै तऽ देबी ने, एम किया करबी बियाह एकर, एम की एकरे बियाह करबै तऽ पौरका से एकरो देबी सनेस एहने बना बना कऽ। अभी हम शादी नहीं करबै, अभी हम पढ़बै ना। आ पढ़ब ना, घर वाला पढ़ाई माय भेल के भऽ गेलो, रुक न गे, कते अहाँके बेटी हमरा हैरान करैया, करै छी बूढ़ पुरान हम छी, हर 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 करै। बाजार लाओ। आँय एकरा बढ़िआँ से अथी करू। ई सब हड़बड़ में नहीं होइ छै, चाइन से होइ छै। लू ना तऽ अहाँके तऽ हल्लुके काम देने छी, कोन गिरा देलियै से? सब दिन हम ही कऽ देबो बूढ़ भऽ कऽ। ओरिया कऽ देले जाइ छी आ बैस के करै छी, तहू ना के भीड़ बुझा। बौआ देखियौ तऽ पूरा बिछू ने हाली हाली, बिछू तऽ बौआ हाली हाली। साल में एक बेरी इहो भीड़ रहै छै। आ दहियो पौरली ये माँ, ए जाड़ में जलमत तब न। दही जे पौरने छल ओकरा सिरक नहि ओढ़ा देलहो? दही के सिरक ओढ़ा दिए? हाँ, सिरक ओढ़ा के हेतौ बढ़िया से। अच्छा ठीक है। हे ई सब चूड़ा फटैक एहिमे धरू, हम के कहाँ भैया के उठेने अबै छी। नहि उठबै ताले उठतै, सुतले रहती भरि दिन उ। ऐ भैंसी, ऐ बिहान नहि भेलैए? आँय भऽ गेलै? भेलैए नहि? की कहै छी? आइ सकराइत है, उठि कऽ जाय पोखरि में नहा कऽ आयब तब ने भोजन भात होतै। पोखरि में हम न नहब। नहि नहबब? नहि। तऽ नहि नहबू तऽ लाइ के ना मिलत खाय ला। आइ के तऽ दिन ही पोखरि में नहाय के, हम तब नहा कऽ चलि एलियै। नहैली? हाँ, आ बचपन में माय खिस्सा नहीं है सुनी ने, जै बेर डुब्बी मारब, जै बेर हथोरिया करब तऽ एगो तिल के लाइ भेटत पोखरि में। नहि, हम तिल के लाइ खबो लेकिन नहीं नहबो। ए ओहने खबो? हाँ ओहने। अहीं के चाट लगे सब, गए। सबके चाट लगे छै। उठ, उठ। बाह, हमरा बड़ ठंडा लगै छौ। बच्चा नहीं छियै, एगो बच्चा के बाप छियै अहाँ, से हमेशा ध्यान रखू। चल समस्या बच्चा के दिमागे नहीं एकरा कोनो। कहै छौ हम नहि नहेबो तऽ नहि नहेबो। बच्चा नहा लेलकै, पूरे परिवार के आदमी नहा लेलकै। आइ बिना नहेने सोनेने लोग खा आइ के दिन में। हम खबे हम। माय आह आय रे, अखन तक तू खुद कहते छी जाके नहेने सोनेमे तऽ नहि हेतौ। हम बूढ़ पुरान भऽ कऽ हम नहा लेलहुँ आ तोरा नहायल नहि होइ छौ? पता छै तो है। एक नंबर का ई कोरिया जो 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 आ सुनो, हाँ आइ पोखरि में नहाय के दिन। हाँ, तऽ आइ पोखरि में नहेबे करतै। जाओ डूमी मार के आओ, जाओ जल्दी से। आ नहि नहेबे तऽ घर से जो, भरि दिन तोरा खाय लए नहि देबो आइ हम। पोखरि में नहि नहबो, कल पर नहबो। नहि, पोखरि में नहा पड़तै। हम नहि नहेबै तऽ हेबो। देख बौआ, नहेमे सोनेमे कनि किछु खेमे पीमे, तिल देबो हाथमे, तिल हमर बहबी ना, आ फेर बहिनो गाम पर जाइके छौ ना। हे तऽ सलेश नहीं लेबै, नहाय के किया घुसबै छी? बिना नहेने नहि देबो हम, जो। कल पर जाइ छी हम। नहि, पोखरि में नहा पड़तौ आज। पोखरि में गीजर है? हाँ छौ गीजर, जो ना पोखरि में चूट फान घुसि गेल छौ, जो। हमरा नहीं देखाई हो। जो ना देखी ना, जो जो आगे कह देने छी नहा के आबि के तब लिहे, जो। सुन ना my. बड बजबै छै, कथी भेलो कह? कहलियौ है। हाँ। हम नहीं नहब। छोरा, हमरा तऽ बजबै कथी लए छै? छिछियाला जेबा कि नहि तऽ नहाय ले। देखो कोरिया कते हमरा बजबै छै, देखो तऽ। से अहाँ बुझियौ ने, एक नंबर के कोढ़िया बेटा रखले छी। की करबै, आ कोढ़ियो छै तऽ बेटे हमरे छै। माय खिचड़ियो करऽ पड़तै। हाँ, कनि खिचड़ी में घी कनि बेसी के दऽ दियौ। ओते हमहूँ गैसे पर चढ़ा दै छियै। हाँ जा, तरुआ सब उल्टा लिह जल्दी जल्दी। तरुआ राति में उल्टतै, कोढ़िया नहि तऽ भसिया देबै। आइ काल्हिके जमानामे पुतोहुके अपने अपने ताले रहै छै। हमर सबके जमानामे रहै पूरे झपसी लागले रहल, साउस माय बैसल रहल, अंगना तंगना निपलहुँ, घर दुआर पोछलहुँ पाछलहुँ, हाइ हाइ कर नहेलहुँ सोनेलहुँ, साउस मायके गोर लगलहुँ, तब कोनो काम करलहुँ। एकरा सबके तऽ उल्टे ताल हर बहै छै। ये my, ये ओहने चलि गेलियै, कपड़ा लत्ता कहाँ लऽ गेलियै गै दैया? जा ने कपड़ा दऽ भऽ ना। ये बौआ, जो तऽ घर में से गमछा कपड़ा सब लऽ के बाट के पोखरि में दऽ अबही जो। सब दिन के टहले रहि गेलै छोरा। ला जो ए कुर्तो पहुँचबाए देलक, गमछो पहुँचबाए देलक, तऽ जाइ छी। कहाँ कोई है बुझाइ नहा कऽ सब चलि गेलै। रमोल वाली तऽ कहलक है जाकऽ पोखरि में डुबकी लगा के आवल। ओ क्यों रहते तो हम ने देखते। जाइ छियै, मुँह धो लै छियै, केश धो लै छियै, कहबै जे नहा कऽ आबि गेलियै। हमरा लगी मौगी होशियारी करत। पानि ठंडा होतै। नहीं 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 नहीं। गहरे बोल भारी की ठंडा लगे है। नया के चप्पल नहीं भीजत तो कोना बुझते। आब मुंह धो लै छी माथा। आब लगै छी ने नहायल जकाँ। हम ठके दुनिया के गली गली, हमरा ठके घर के बिल्ली। मोल वाले कोई अबै नहि ने है। आब आबियो तऽ की भेलै, नहा लेने छियै, कपड़ा नहि पहिरै छियै, एहिना चलि जाइ छै। तहन जाकऽ गेट पर से नाटक शुरू। ए घरक आदमी अगर पकड़ि लेलक जे नहि नहेलहुँ, बड़का बुड़बक। अबू हम छियौ, नाटक शुरू। गई भाई, कोई चल बजे मेरा नहीं नहीं केना करै छै आगे ताप ने निकसा नहीं गए मेरे के लाई हमरा नहीं लगे छौ जम के बहु। कैला स्वर्गवास होय वाला छी हो गए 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 के कैला नहा देले। एगो अही नहाय छी पबनी तिहार में आय कि सबके मर्द नहाय छै, इहे एगो मर्द है घर में, एकरे एगो जार लगी है, हमरा सबके सखुआ चैला के दे है, एकरा भगवानी माइक से गैर के बनैने। कहिया तऽ जार से मरै छी ते पर से बात से मरब तू जो ने। कते कनिया पाबनि तिहार के हर हर खट खट कते मरे तरे के पाबनि तिहार दिन हम बात लोक बाजै छै। केते नाटक है नहीं से कहू त ई एना करी, एकरा देखला से धिया पुता केना करतै? बुझते तऽ छन नटकी बात छै। लाउ नहीं में पैसा दे छियै नहीं कर न कनिया ना के जार से की मरब, तू ही मार देना हमरा। नहीं गरमा जाए एकदम खौफ फूके लागत। दहने के चद्दर आन के कपड़ो नहीं पहिरल भेल, पहिरू ना जल्दी पहिरा दे ना। ये बुढ़िया पहिरैयो पहिरा दही न बुझाइ छी ढालेल बकलेल हमर बेटा के पहिरा दही। ए बुढ़िया बकलेल एकटा बेटी के बाप छै बकलेल। हमरा ला कपार में चटाई के लिखल रहे कोढ़िया के फेर जल्दी। ए के पाछा वाला आगा आगा वाला पाछा एगो हाथ हमर कहाँ गेलौ गे? गल गेलो पानि में, पोखरि के पानि में। एगो हाथ अइया है। तोरा से नहीं होतो, तोरा से नहीं होतो। कहियो जल्दी से बैठल, दिमाग खराब हो गेल। तोहर दुनू के चक्कर में हम पड़ब ना तो पड़ते रह जाब, चक्कर में करे जाय दुनू गोटा रगड़ा से बो के रगड़ा है एकरे कहै छै। ओके के कहल जाय छै जे घर में साउस पुतोह में मेल हुए न घर स्वर्ग वाला होय छै, घर के सब लोग स्वर्गवासी भ जाय छै। हमरा सास पुतोह के देखला आइ तक झगड़ा करे, मैं बेटी जकाँ हम सब रहै छी, तोही भगले हमर जमाय जकाँ। के लाजो नै लगै छौ की बजै छै नै की बजै छै नै छिछियाला आइ तक ना। के ठंडा में कुर्तो ने बट जइना तो तैना रहतौ। तोरे लागे छौ 80 बरस के बुढ़िया टाइप देलको देत। माय गे के चूड़ा त गमके हो। तोरा बेसी नाक में सेंट जाइ छौ। अरे बौआ, की भेलो? तू जवान जहान छ तऽ तोरा बड़ ठंडा लागै छौ, आ हम बूढ़ छी तऽ हमरा कते ठंडा लागै छै से कह तऽ। कहुना बाँचल छै ने? तोरा मने अखने हम मरि जाउ। कहलियो वएह मतलब किछो कनि आँच दही ने के धधरा हेतै। जरा देबै चूड़ा के हम। छोड़ ना धधरा चूड़ा। के चक्कर में। माय। हाँ कनिया। नहीं भेल अखन भिरला। देख, हमरा डरे आएगा पानि डरे ते से कह करते तऽ छियै, हम बुझते छी, जरा के दऽ दियौ। एक कजरियो बात तक से जल्दी से भऽ जतै तब ने सनेस लऽ कऽ जतै। आ इम्हर आबऽ तऽ एकटा बात पूछै छियौ। की कहै छी? कहलियौ ई सब तऽ जेबे करतै, आरो कजरी के कथी कथी दै छौ? हम सब बुझै छी माय, हमरो नहिरा से अबै है ने। हाँ। चूड़ी देलियै, टिकली, सेनुर, अलता फीता सब धऽ देने छी हम, साबुन। तऽ हम पूछि लेलियौ कहियो। हाँ ये सुनू ना। की भेल? तब खा पी का बहिन के सनेस लऽ कऽ जबै। हम? हाँ। हमरा से नहीं होतो एहि जार में। नहीं? नहीं। एना करू ने हे, फाड़ बान्हि लै छी मर्दवा जकाँ आ हमही पिट्ठी पर धऽ लै छी आ चलि जाइ छी तऽ नहि होतै? तोरा टोल पड़ोसी वाला के मुंह के देखबा के बेसी सकब, हम जबै जो। उएह तऽ कहलियै, अहाँके चूड़ी पहिरा दै छी, अहाँके ई कुर्ता पैजामा हम पहिर लै छी आ चलि जेबै तऽ नीक लागत नहि? कहलहुँ है कहाँ है झोरा? तऽ आब भेल ने बात। झोरा दू। हौ बाबू, ई चूड़ी लहठी हमरा पहिरा देत हैं? केहन लगबै हम एहिमे? माय, माय। हाँ कनिया। देखियौ, सब चीज के लाइ मुढ़ियो उढ़ियो धऽ देलियै। हाँ। भेलै कि ना? हाँ, बड नीक, बड सब नीक। सामान एही में। हाँ, बड चिकन। नहा कऽ खा कऽ जे निकलली से निकलले छी, ध्यान नहीं है। नहा कऽ हम जिंदा बचि गेली से नहि बुझाय अहाँके। बहिन ओतऽ जाइके है, लू धर। लाउ। अस्थिर से लऽ जेबै, लाइ सब फूटै नहि। आइए। हाँ। एतबी कैला देलियै, बाद बाकी अपना नहिरा लए छोड़ि देलियै। हमरा नहिरा से अयबे करते, हमरा दिअ के जरूरत नहीं, जाउ ने। जाइ छी, साइकिल से दऽ अबै छी। हाँ जाउ। सब किछु हेतै तऽ नहि। ए, घर तऽ इएह छै। हाँ नमान छी। भैया। चलि एला भैया? हाँ हाँ, आबि आ गेली। गेली। अच्छा, भेल भेले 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 भेले। मामा आलो बौआ, मामा आलो। आवा ना भैया ऊपर। आब बुआ, हे चलो चलो चलो। आवा ना ऊपर। ई पक आवा ना, बैठो ना। आ हा हा। भैया। हाँ। आवे में कोनो दिक्कत त नहीं भेल? नहीं, दिक्कत में कोनो कमी नहीं भेलो। मामा, हाँ, कथी लगैल हा? तोरा ले फेर, तोरा ले आशीर्वाद लेलु, आर कथी लेबो? ओना लाई मुढ़ी लायल छियो, हे दिहन कनी। हे, कनी खाय लगे दियौ भैया के। बैठो भैया। हाँ। नहीं नहीं। देने नहीं। आबियौ कनी। नहीं, अबेर हल्का अबेर खा ले। नहीं, अबेर भऽ जेतै, हमरा जाय दे। भैया केना जाइ छ अभी, रह ना। अइलिया भागे भागे केला करै छी? नहीं नहीं, अब अहाँ सब गोर लागू, हम जायब। भैया। मामा के- काहे चल जी ना। हाँ चल। होतै। अभी आले, अभी जाइ है। आ नीक से रहिए तू सब। आ भाभी के ना? भाभी। हाँ? पहले से नीमन हो। बाप रे, तऽ बड़का बिल्टुआ हवा। हम जानै छलियै एक एक खानदान बिल्टुआ है अहाँके, आ ई तऽ ई ओकरो से बड़का बिल्टुआ हवा। बिल्टुआ के लाई मुड़ी खा त मुंह में घाव न भ जाए? है, अहीं सोचियौ तऽ बौआ पर गोर लगलकै आ कहलकै कि मामा कथी ले जाते, कथी कहै छै, आशीर्वाद लायल छियौ। बाप रे बाप, आ ताहिमे कथी जाय खुना में हमरा अहाँके कहै छी गोर लागू ने भात। तो जेठ के गोर लागि गेली त कथी भ गेल? आ ओहिने चलि गेलैया। हे, नचाइ ओकर लाई मुड़ी हम। नहीं खाए त नहीं खा, बुझली? चले बेटा चल, नहीं खाती कहां दूं। बहिन चू, ससुरारि के सामान हमरा आयल हब आ नहीं खायब तऽ हम घटे में रहब। हम बुझै छी बिल्टुआ है, की करबै, अब घरे आ गेली तऽ खाइ तऽ पड़तै। नहीं खायब तऽ घटे में रहब, हमहूँ जाइ छी।